तऽ हेलो स्टूडेंट, तऽ अहाँ सबके ई पता हैत जे अहाँ सबके जे छै चैप्टर 2 सीमंतनी के जते भी इंट्रोडक्शन क्लास जे छल ओ अहाँ सबके पहिले दऽ देने छलहुँ, ठीक ने। आइ जे छै अहाँ सबके अध्याय 2 सीमंतनी के जते भी ऑब्जेक्टिव क्वेश्चन हुए आ और सब्जेक्टिव क्वेश्चन अछि बुक के, ओ पूरा अहाँ सबके कंप्लीट करवायल जायत। तऽ अहाँ सब 10-15 मिनट आराम से लेक्चर के देखू, ठीक ने। अहाँ सबके 10-15 मिनट में ई चैप्टर के कंप्लीट रिवीजन भऽ जायत, ठीक ने। तो चलू अपना सब स्टार्ट करिए बिना टाइम गवौने, ठीक ने। आ जे भी न्यू स्टूडेंट छियै, जे भी नया स्टूडेंट हेबै, ओ सब स्टूडेंट जे छै चैनल के जरूर सब्सक्राइब कऽ लेबै, ठीक ने। चलू तऽ बढ़ै छी अपना सब अपना क्वेश्चन की ओर, फटाफट बिना टाइम गवौने बढ़ै छी अपना सब क्वेश्चन की ओर। देखियौ अपना सबके बीच आइ पहिल क्वेश्चन आयल अछि, ठीक ने। सीमंतनी कोन कोटि के कथा अछि बताइयो? सामाजिक, धार्मिक, शिक्षाप्रद, आर्थिक। अहाँ सबके पता है जे सीमंतनी जे अछि धार्मिक कथा नहि अछि, शिक्षाप्रद भी नहि, आर्थिक भी नहि, एगो सामाजिक कथा अछि। सीमंतनी केहन कथा अछि? सामाजिक कथा अछि। तऽ सीमंतनी केहन कथा अछि? सामाजिक कथा। चलू तऽ अहाँ सबके 1 नंबर क्वेश्चन समझ में आबि गेल हैत। चलू अपना सब जे छै क्वेश्चन नंबर 2 के ओर बढ़ै छी। क्वेश्चन नंबर 2 अपना सबके कहैत अछि सीमंतनी कथा के लेखक के की नाम अछि? तंत्रनाथ झा, मम परमेश्वर झा, ज्योतिश्वर झा, हरिमोहन झा। तऽ अहाँके ज्योतिश्वर नहि हैत आ मम परमेश्वर झा जे अछि ओ सीमंतनी कथा के की अछि? लेखक अछि। चलू तऽ अपना सब जे छै क्वेश्चन नंबर 3 के ओर आगाँ बढ़ी। तऽ क्वेश्चन नंबर 3 अपना सबके की कहैत अछि? परमेश्वर झा के जन्म कहिया भेल? तऽ अहाँ सब बताबियौ 27 दिसंबर 1856, 27 दिसंबर 1855, 27 दिसंबर 1854 आ 27 दिसंबर 1853। चलियो अहाँ सब क्वेश्चन नंबर 3 के आंसर दऽ देबै। तऽ अहाँ सबके पता हैत जे सीमंतनी के जे जन्म भेल, ठीक ने, सॉरी परमेश्वर झा के जे जन्म भेल 27 दिसंबर के भेल छल। 27 दिसंबर 1856 ईस्वी के हिनकर जन्म भेल छल। चलू तऽ आबै छी अपना सब नेक्स्ट क्वेश्चन की ओर। क्वेश्चन नंबर 4 में अपना सबके की कहैत अछि? मम परमेश्वर झा के जन्म कोन गाम में भेल? तरौनी दरभंगा में भेल, सरिसब में भेल, रहिका में भेल, ककरौल में भेल। बताबू क्वेश्चन नंबर 4 के आंसर अपना सब करू। तऽ अहाँ सबके पता हैत जे सीमंतनी जे अछि एकर जे लेखक अछि मम परमेश्वर झा, हिनक जन्म जे भेल छल तरौनी दरभंगा में भेल छल। हिनक जे जन्म भेल छल तरौनी दरभंगा में भेल छल। चलू नेक्स्ट क्वेश्चन की ओर बढ़ै जाउ अपना सब। अगला क्वेश्चन देखियौ अपना सबके बीच। मम परमेश्वर झा के निधन कहिया भेल? बताबू। 30 जून 1922 के, 30 जून 1924, 30 जून 1924 और ई दुनू एके रंग आंसर अछि। अच्छा 23 अछि आ 30 जून 1925। चलू अहाँ सब क्वेश्चन नंबर 5 के आंसर करू फटाफट से। तऽ अहाँ सबके पता है सीमंतनी जे ई जे मम परमेश्वर झा छै हुनक निधन जे छल 30 जून 1924 ईस्वी में भेल छल। 30 जून 1924 ईस्वी में हिनकर की भेल छल? निधन भेल छल। चलू आबै अपना सब क्वेश्चन नंबर 6 के ओर। प्रश्न संख्या 6 के ओर अपना सब बढ़ि के आबू, देखी की कहै छथि। परमेश्वर झा के कोन ईस्वी में व्याकरण केसरी आ महाउपदेशक के उपाधि भेटल? 1908, 1918, 1902, 1904। चलू क्वेश्चन नंबर 6 के आंसर अपना सब दियौ। क्वेश्चन नंबर 6 के आंसर अहाँ सबके पता अछि। क्वेश्चन नंबर 6 के आंसर की अछि? 1908। ए एकर की अछि? राइट आंसर अछि। सही आंसर की अछि? 1901 अछि, ठीक ने। समझ गेलू। आ टोल नंबर टॉप करे ले छियै, दोसर नंबर चलू अगला क्वेश्चन की ओर बढ़ै छी अपना सब। क्वेश्चन नंबर 7 के ओर। हम एक बार जे छै ने एहि बार क्रॉस करै छलहुँ। चलू अपना सब ध्यान देबै जे मम परमेश्वर झा के विद्वता तत्कालीन सर्वोच्च उपाधि महामहोपाध्याय के कोन ईस्वी में उपाधि भेटलनि? क्वेश्चन नंबर 7 के आंसर सब अहाँ सब देबै। क्वेश्चन नंबर 7 के आंसर 1912, 1913, 1914, 1902। तऽ अहाँ सब ध्यान देबै एतऽ पर जे ऑप्शन अछि अहाँ सबके बीच ओ सब ऑप्शन की अछि? 7 के जे ऑप्शन अछि सब ऑप्शन की अछि? गलत अछि, ठीक ने। हिनका जे छै अहाँ ध्यान देबै तऽ हिनकर जे अगर अगर ध्यान देल जाय तऽ महामहोपाध्याय के जे उपाधि हिनका भेट छनि, ठीक ने। हिनकर अगर बात करल जाय तऽ 1800 कते ईस्वी में, अखन 1 सेकेंड रुकू, अखन अपना सब जे छै एकर जन्म देखने छलहुँ। मृत्यु 24 में भऽ गेल आ जन्म जे हिनकर भेल छल 1856, 1856 से 1924 ईस्वी में हिनक भेल छल, ठीक ने। तऽ हिनका जे छै महामहोपाध्याय के जे उपाधि भेटल छल ओ 1914 ईस्वी में भेटल छल। कहिया भेटल छल? 1914 ईस्वी में, याद रखब, ठीक ने। 1914 ईस्वी में जे छै हिनका महामहोपाध्याय के उपाधि भेटल छल। चलू अगिलका क्वेश्चन पर देखी अपना सब। राजा चित्र वर्मा जे छल, आब आबि गेल बुक से आंसर क्वेश्चन। राजा चित्रवर्मा जे छल हुनका कोन वस्तु के लाल छल? अर्थ, धन, यश, कन्या। अहाँ सब ध्यान देबै, राजा चित्रवर्मा के कतेको पुत्र छला, मुदा हुनका पुत्री एकोटा नहि छला, ताहि दुआरे हुनका जे छै पुत्री के यानी कन्या के की छल? लालसा छल, ठीक ने। चलू नेक्स्ट क्वेश्चन पर आबै छी अपना सब। अगला क्वेश्चन देखियौ अपना सबके की कहै छथि। अगला क्वेश्चन अपना सबके कहलखिन जे चित्रवर्मा कोन ठाम के राजा छल? आर्यावर्त के राजा छल, बिहार के, असम के, मगध के। तऽ अहाँ सबके ध्यान देबै, आर्यावर्त के राजा छल राजा चित्रवर्मा जे छल, आर्यावर्तक राजा छल, ठीक ने। चलू आबै छी अपना सबके बिना टाइम गवेने क्वेश्चन नंबर 10 के ओर। क्वेश्चन नंबर 10 देखबै अपना सबके की कहै छै। नव ज्योतिष के स्वभाव केहन छल? मधुर, कर्कश, तीव्र, कोमल। बताबियौ। तऽ देखियौ, मधुर तऽ छल नहि, कोमल तऽ छल नहि, आब कर्कश छल कि तीव्र छल? तऽ अहाँ सब ध्यान देबै, हिनकर जे स्वभाव रहै कर्कश छल, ठीक ने। हिनकर स्वभाव कर्कश होय के कारण ई कहलक जे 14 वर्ष के अवस्था में ई की भऽ जायत? विधवा भऽ जायत, ठीक ने। ताहि दुआरे नवसिखुआ ज्योतिष जे छल हुनकर स्वभाव केहन छल? कर्कश छल। चलू अगला क्वेश्चन की ओर अपना सब बढ़ी। तऽ अगला क्वेश्चन कहै छथि, नव ज्योतिष के भविष्य की भविष्यवाणी केलक? दीर्घ दीर्घ आयु होबै, सौभाग्यवती होबाके, ई दुनू नहि हैत, रानी होबाके नहि, 14 वर्ष में विधवा होबाके की केलक? भविष्यवाणी केलक, ठीक ने। चलू क्वेश्चन नंबर 11 अहाँ सबके कंप्लीट भऽ गेल। क्वेश्चन नंबर 12 की ओर बढ़ी। देखियौ, भविष्यवाणी के बाद नव ज्योतिषी के की भेलनि? लोभ, विस्मय, पश्चाताप, हर्ष। तऽ अहाँ सबके ध्यान देबै, नवको ज्योतिष जे छै जब भविष्यवाणी कऽ देलखिन ओकरा बाद जे छै नवका ज्योतिष के जे छै की भेल? पश्चाताप भेलै, पश्चाताप भेलै, ठीक ने, जे किया एना बात भऽ गेलै, ठीक ने। चलू आबी अपना सब नेक्स्ट क्वेश्चन के ओर। अगला क्वेश्चन, बूढ़ देवान खवासनी के की कहलखिन? नव ज्योतिष असत्य कहलको, वृद्ध ज्योतिष ठीक कहलनि। आब कहै छै अनिष्ट योगक अशांति उपाय किछु नहि। 13 नंबर क्वेश्चन के अहाँ सब आंसर करैत जाउ। 13 नंबर क्वेश्चन के अहाँ सब आंसर करैत जाउ। अहाँ सब ध्यान देबै, ओ सॉरी, ई कहलक अनिष्ट योगक शांति के उपाय करे के बात केलक, ठीक ने। बूढ़ देवान के ज्योतिष जे छलखिन ओ कहलखिन, ठीक ने। चलू 14 नंबर क्वेश्चन पर आबै छी अपना सब। क्वेश्चन नंबर 14 बढ़ै छी। क्वेश्चन नंबर 14 अपना सबके की कहै छथि? देखियौ, पटकनो भित में मंत्र, एकर की अर्थ होइत अछि? कान में बात कहे, 6 कान में पड़ल बात घोल भऽ जायत, ठीक ने। कान में मंत्र देब नहि, फुसकी करब। चलियो तऽ अहाँ सब बताइयो पटकनो अभित कोन हैत, ठीक ने। तऽ क्वेश्चन नंबर 14 के आंसर अहाँ सब करैत जाउ, तऽ ठीक ने। तऽ अहाँ सबके याद रखबै, 6 कान में जे पड़ल बात होइ छै ओ की भऽ जाइ छै? विष के घोल के समान भऽ जाइ छै। तऽ ख 14 के की हैत? आंसर भऽ जायत। चलू नेक्स्ट क्वेश्चन पर आबै छी अपना सब। 14 के बाद 15 पर, सीमंतनी, सीमंतनी कोना बढ़ऽ लागली बताबू? मंद गतिसँ, मध्य गतिसँ, शुक्ल पक्ष के चंद्रमा जकाँ। हाँ, शुक्ल पक्ष के चंद्रमा जकाँ सीमंतनी की बढ़ऽ लागल। लड़की आर देखैत हेबै जल्दी नमहर नमहर भऽ जाइ छै, ठीक ने। चलू अगला अगलुका क्वेश्चन की ओर अपना सब आबी। क्वेश्चन नंबर 16 के ओर देखबै अपना सब। क्वेश्चन नंबर 16 कहै छै, कन्या के जन्म कतेक दिन के बाद ओकर सीमंतनी नाम राखल गेल? 6 दिन के बाद, 9 दिन बाद, 11 दिन बाद, 17। तऽ अहाँ सब ध्यान देबै, ओना तऽ छठिहार 6 दिन पर होइ छथि, लेकिन कतौ कतौ कोनो कोनो रस्म जे छै 11 दिन के बाद नामकरण कयल जाइ छथि। तऽ एतऽ 11 दिन भऽ जायत। 6 दिन में आंसर बहुत सारा विद्यार्थी लगा दै छै, तऽ 6 दिन में अहाँ सब ई वाला गलती नहि करबै, ठीक ने। चलू अगला क्वेश्चन की ओर देखी अपना सब। क्वेश्चन नंबर 17 की ओर देखी। बस भऽ गेल, कुछे क्वेश्चन और हैत ऑब्जेक्टिव। ज्योतिष ज्योतिष लोकनिक सभा में राजा की बाजलक? सीमंतनी के जन्म पत्री बनाओ, सीमंतनी के आयु की अछि, सीमंतनी के कतेक स्थापना योग अछि, ठीक ने, सीमंतनी के कर्म केहन छनि। चलू तऽ 17 नंबर क्वेश्चन के आंसर अपना सब करू। अहाँ सबके पता है सीमंतनी के कर्म के बारे में राजा पूछलखिन जे सीमंतनी के कर्म केहन छथिन, ठीक ने। तऽ क्वेश्चन नंबर 17 ई भऽ गेल अहाँ सबके, ठीक ने। देखी और चलू अहाँ सबके जे छै ऑब्जेक्टिव जते भी क्वेश्चन एहि चैप्टर में जते भी क्वेश्चन ऑब्जेक्टिव पॉसिबल छल से अहाँ सबके करवा देलहुँ, ठीक ने। आब जे छै चलू बढ़ै छी अपना सब सब्जेक्टिव क्वेश्चन के ओर। चलू आबू तऽ सब्जेक्टिव क्वेश्चन देखियौ। पहिल क्वेश्चन अपना सबके की कहैत अछि, ठीक ने। ऑब्जेक्टिव अहाँ सबके कंप्लीट भऽ गेल, अब सब्जेक्टिव की ओर बढ़ू। देखियौ, चित्रवर्मा के चित्रवर्मा के छथि, हुनका कतेक पत्नी छल? तऽ अहाँ सब ध्यान दियौ, पहिल के क्वेश्चन भए गेल चित्रवर्मा आर्यावर्त स्थानक एक प्रतापी की छल? राजा छलाह, ठीक ने? हुनका अनेक पत्नी छलाह। सिंपल बात छै, चित्रवर्मा जे छै आर्यावर्त के राजा छलाह, हुनका कतेको अनेको की छल? पत्नी छल। तऽ अहाँके पहिला के आंसर ई भऽ गेल। अहाँ सबके आंसर एकदम सटीक भाषा में मिलत आ एकदम छोट आंसर, ठीक ने? जे आंसर नहि ज्यादा लेंदी हैत, एकदम सटीक आंसर मिलत अहाँ सबके। चलू नेक्स्ट क्वेश्चन। हिनका कन्या रत्न के अभिलाषा किया के छलनि? राजा चित्रवर्मा जे छलनि, हिनका कन्या रत्न के अभिलाषा किया के छलनि? कोन यत्न से हिनक अभिष्टि के की भेल? पूर्ण भेल। तऽ अहाँ ध्यान देबै, राजा चित्रवर्मा के पुत्र तऽ अनेक छलाह, मुदा मनुस्मृति के अनुसार पौत्र आ दौहित्र के समान मानल गेल अछि, तही लेल हुनका कन्या रत्न के की छलनि? अभिलाषा छलनि, ठीक ने? अनेक देवता, ठीक ने, आ पितर के आराधना यानी यत्न कैला पर हुनका अभिष्टि के पूर्ति भेलनि। हुनका जे अभिष्टि के पूर्ति भेलनि, अनेक यज्ञ और यातना कैला के बाद हुनका की भेलनि? अभिष्टि के पूर्ति भेलनि राजा चित्रवर्मा के, ठीक ने? बहुत ही बढ़िया क्वेश्चन छथि, VVI कऽ लियौ। अहाँ सबके बीच ई क्वेश्चन बहुते बार पूछने छथि, ठीक ने? चलू, ओना बुक वाला जते भी क्वेश्चन अछि ओ सब क्वेश्चन इम्पोर्टेंटे होइत अछि, ठीक ने? सब क्वेश्चन पूछबे करैत अछि, ताहि दुआरे अहाँ सब ध्यान देबै। चलू नेक्स्ट क्वेश्चन की ओर बढ़ी। अगलुका क्वेश्चन देखियौ अपना सबके बीच की कहैत अछि। अगुलका क्वेश्चन कहैत अछि अपना सबके, अगुलका क्वेश्चन कहैत छथि, बूढ़ ज्योतिषी के आशा से बेसी पुरस्कार किया भेटलनि? बताइयो, जो बूढ़वा ज्योतिष छलनि हुनका आशा से बेसी पुरस्कार किया भेटलनि? तऽ बूढ़ ज्योतिष सीमंतनी के कुंडली के विचार करैत ओकरा अनेक आदर्श नारी जेना गौरी, सीता आदि सन, ठीक ने, गुणवान आ दीर्घ आयु होयबाक घोषणा कयलनि, जाहिसँ राजा प्रसन्न भऽ हुनका की केलनि? आशासँ बेसी पुरस्कार देलखिन। कोई भी बात छै, कहीं पर भी अहाँ देखियौ, कोनो सम्मेलन में जाइयो तऽ अहाँ जब तक राजा के प्रशंसा नहि करबै तब तक अहाँके पारितोषिक केना मिलतै? ताहि दुआरे बूढ़ ज्योतिष जे छलनि सीता, गौरी एहन आओर सब लक्ष्मी सबसँ तुलना केलखिन हिनका, ताहि दुआरे बूढ़ ज्योतिष के ज्यादा पुरस्कार, आशा से हुनका जते उम्मीद रहे ओहो से ज्यादा पुरस्कार राजा देलखिन, ठीक ने? चलू बढ़ै छी अपना सब नेक्स्ट क्वेश्चन के ओर। क्वेश्चन नंबर चारिम, चारिम क्वेश्चन के ओर बढ़ै छी। देखियौ चारिम क्वेश्चन, राजा के सब सभा के शोभा के वर्णन अपन शब्द में करू। देखियौ, राजा के सभा अति विशाल आ भव्य छल। सही बात, राजा के जे सभा छल अति विशाल आ भव्य छल। सभा के दक्षिण आ वाम भाग में राज परिवारक प्रधान लोक, ठीक ने, बैसल छलाह। एक दिस महाजन वर्ग आ दोसर दिस राजा कर्मचारीगण, ठीक ने, वस्त्रा आभूषण, ठीक ने, धारण के उपस्थित छलाह, ठीक ने। सम्मुख में सेनापति आ आज्ञा के प्रतीक्षा में ठाढ़ छल जे की आज्ञा करता, ठीक ने। तऽ राजा के दरबार में अलग अलग देश के राजा सब आयल छल आ महर्षि सब आयल छल, ठीक ने, जे सब एकदम भव्य लागे छल राजा के दरबार, ठीक ने। बहुत ही सटीक आंसर अहाँ सबके लिखल अछि, ठीक ने। चलू अगला क्वेश्चन देखियौ। अगला क्वेश्चन, नवजात कन्या के उज्जवल भविष्य के उद्घोषणा करबा में वृद्ध ज्योतिष चाटुकारिता और अर्थ लोलुपता बुझना बुझना जाइत अथवा अयोग्यता अपन विचार से अवगत कराउ, ठीक ने। जो वृद्ध ज्योतिष छल ओ जे छै ओनाहिते कुछ कोई चाटुकार, राजा के चाटुकार छलनि या सही में अयोग्य छल। तऽ अहाँ सब ध्यान देबै जे वृद्ध ज्योतिष के उद्घोषणा चाटुकारता आ अर्थ लोलुपता के प्रतीक बुझना जाइ छथि, क्योंकि किया की किया बुझल जाइ छथि? कियाकि ओ राजा के प्रसन्न करे के लेल, पुरस्कार प्राप्त करबा के लेल केवल नीक बात कहलखिन। ओ जे छै राजा के जे कन्या छलनि हुनका बारे में नीक बात जे छै पुरस्कार प्राप्त करे के लेल कहलखिन आ भविष्यक अनिष्टि योग के ओ की केलखिन? छुपा लेलखिन, लुका लेलखिन, ठीक ने। जे भविष्य में जे अनिष्टि योग रहे जकरा नवका ज्योतिष की करि देलखिन? बोलि देलखिन। भले ओ प्लेटफॉर्म की रहे, ओ मंच जे छल ओ बढ़िया नहि रहे, ओहि जगह पर नहि बोलबाक चाही ओकरा, दोसर जगह पर बोलबाक चाही ओकरा ई बात, लेकिन ओतऽ बोलि देलखिन, उएह ओकर सबसे बड़ा गलती छल। चलू अगुलका क्वेश्चन की ओर बढ़ी अपना सब। अगुलका क्वेश्चन अपना सबके देखू की कहैत अछि। अगुलका क्वेश्चन कहैत अछि, नवीन ज्योतिष परादायक भविष्यवाणी सुनि कऽ राजाके मनोदशा केहन भऽ जाइत भऽ गेलनि? अपन अन्तर्बुद्धक शमन कोना कयलनि? जे छै ओ जे नवका ज्योतिष छल, हुनकर बात सुनिके राजाके केहन मोनमे विचार आबै छलनि आ अपना आपके ओ शान्त केना केलखिन? तऽ ई भऽ गेल अहाँके ई क्वेश्चन। नवीन ज्योतिष भविष्यवाणी 14 वर्षमे वैधव, ठीक ने, के योग सुनि राजा हृदयसँ शून्य भऽ गेल आ भित्ति पर की भऽ गेल? लिखल चित्र जकाँ मौन भऽ गेल, मौन भऽ गेलाह, ठीक ने। बादमे ईश्वरक इच्छाकेँ सर्वोपरि मानि कऽ ओ अपन अन्तर्द्वन्द्वता के शमन कयलनि। ईश्वर के जे इच्छा छथि ओकरा सर्वोपरि मानि के ई अपन अपना मनोदशा के की कयलनि? शान्त कयलनि, ठीक ने। चलू, आबै छी अपना सब नेक्स्ट क्वेश्चन की ओर। बस खत्मे होयवला अछि, तीन चारि गो क्वेश्चन, तीन चारि टा क्वेश्चन और अछि अपना सबके। चलू, अगुलका क्वेश्चन। नवीन ज्योतिष के अपनहु बहुत पश्चाताप भेलनि। किया पश्चाताप भेलनि, ई अपना सबके बतबै के अछि। तऽ नवीन ज्योतिष के पश्चाताप भेलनि किया कि ओ अनवरत अनअवसर गलत समय पर सत्य बाजि देलखिन, जाहिसँ राजा शोककुल भऽ गेलाह आ ज्योतिष के उचित मान सम्मान आ दान सेहो नहि भेटलनि। एहिके मतलब ई भऽ गेल जे ओहि समारोहमे सब खुशीके माहौल छल, तऽ ओहि समयमे बात जेहन सत्यो बात ओतो पर दिक्कत रहे, ठीक ने। तऽ वहां पर एकरा ई बात नहि बोलबाक चाही, साइड में बोलबाक चाही, जाहिसँ सम्मान और समारोह बढ़िया से भऽ जायत, ओहिके बाद बोलबाक चाही, ठीक ने। तऽ कुछ ऐसा सच, एहन सचो होइ छै जकरा हरेक जगह हरेक समय देख के ओतऽ नहि बोलबाक चाही, ठीक ने। ओकर एगो अलग समय होइ छै, ओहि समय में बोलियौ अहाँ, ठीक ने। चलू, ध्यान दियौ। सीमंतनी के विषयक नवीन ज्योतिष के भविष्यवाणी के किया के गोपनीय राखल गेल? नवका ज्योतिष जे छल, हुनका भविष्यवाणी के गोपनीय किया राखल गेल? भविष्यवाणी के गोपनीय राखल गेल जाहिसँ अनंतपुर निवास के कोनो प्रकार के कोलाहल या शोक नहि पसरे। ताहि दुआरे एकरा बात के नव नव ज्योतिष जे छल, हुनका बात के की रखल गेल? गुप्त रखल गेल। चलू, नेक्स्ट क्वेश्चन की ओर अपना सब बढ़ै छी। क्वेश्चन नंबर 9 देखियौ। बस भऽ गेल, अहाँ सबके दूगो क्वेश्चन और बचल अछि, ठीक ने। देखियौ, अंतपुरक करुणी के दृश्य वर्णन अपन शब्द में करू। जखन भविष्यवाणी के गप रानीवास तक पहुंचल, रानीवास की होइ छै? मतलब जहां पर मतलब रानी के जे वास होइ छै, ओकरे रानीवास कहल जाइ छै, ठीक ने। हाहाकार मचि गेल, स्त्रीगण विलाप करे लागली, मानू आकाशसँ तारा टूटि कऽ खसि रहल होय। सब दिस शोक आ रुदनक वातावरण भऽ गेल छल। तऽ जाहिर सी बात अछि जे एहन एहन भविष्यवाणीके सुनिके सबके मनमे तऽ अलग अलग विचार एबे करत, ठीक ने। चलू, बढ़ै छी अगुलका क्वेश्चन की ओर, क्वेश्चन नंबर 10 की ओर बढ़ै छी। चलियौ, क्वेश्चन नंबर 10 देखियौ। एगो परम बूढ़ी महिला कोन रूप में नवीन ज्योतिष के आलोचना कयलनि? ठीक ने। एगो जे बूढ़ बुढ़िया छल, ओ कोन रूप में नवीन नवका ज्योतिष जे छल हुनकर आलोचना कयलनि? ओ महिला नवीन ज्योतिष के अनुभवहीन कहलनि, अनुभवहीन कहलनि। कहलनि, ओ कहलनि कि एकर बाप दादा तऽ चूड़ा जूड़ शीतल में तिल जकाँ मोटा बान्हि कऽ लऽ जाइत छलाह, ई कहियासँ शस्त्र पढ़े लागलै? ई कहियो ज्योतिष, कहिया ज्योतिष बनि गेल? मतलब ई कहलकै जे ओकर बाप दादा तऽ जूड़ शीतल सबमे तिल जकाँ मोटा तीन चाउरके मोटा सब बान्हि कऽ लऽ जाइ छल, ई कहिया ज्योतिष बनि गेलै? ई कहिया शस्त्र पढ़लक? ठीक ने। तऽ एना कऽ के की केलक? हुनक आलोचना केलक नवीन ज्योतिषके। बुढ़िया लोकके तऽ कामे एहन होइ छै, ठीक ने, जे ककरो प्रहसन कऽ दियौ, ठीक ने। चलू, आइ के अहाँके सबके लास्ट क्वेश्चन अछि। एगो क्वेश्चन और देखब। बूढ़ देवान की सांत्वना दऽ कऽ रानीवास में शांति स्थापित कयलनि? बूढ़ जे देवान छलनि, ओ की सांत्वना देलनि? बूढ़ देवान कहलनि कि शास्त्र में जँ अरिष्ट योग लिखल अछि तऽ ओकर शांति के स्वतनक विधान सेहो अछि, ठीक ने। ओ आजूसँ शांति अनुष्ठान आरंभ करबाक आश्वासन दय रानीवासमे शांति स्थापित करैके लेल कहलखिन। मतलब कहलखिन ओ कि जे देखियौ, जब कोनो श्राप छै तऽ ओहि श्रापके दूरो करैके कोनो ने कोनो यज्ञ वगैरह अनुष्ठान वगैरह छै, शान्तियो स्थापित करैके सएह उपाय आइ से आरम्भ करू, ठीक ने? ई बूढ़ देवान कहलखिन। चलू आबै छी अपना सबके। आइ भऽ गेल अहाँ सबके चैप्टर द एंड भऽ गेल। तऽ हम लिख दै छी एतै पर, की लिख दै छी? द की लिख दै छी? इंड। अहाँ सबके अहाँ सबके जे छै ई चैप्टर केहन लागल से अपना सब अहाँ सब अपन राय विचार कमेंट बॉक्स में जरूर दी। अहाँ सबके कहै लए चाहब जे हम सीमंतनी के ऊपर 2टा लेक्चर देलहुँ, एकटा में इंट्रो देलहुँ हन आ दोसर में जे प्रश्न उत्तर छल से करबेलहुँ हन अहाँ सबके। तऽ अहाँ सबके जे हरेक सब्जेक्ट अछि, जते भी चैप्टर अछि मैथिली के, ओकरा सब चैप्टर के अहाँ सबके 2टा लेक्चर भेटत। एकटा लेक्चर में अहाँके भेटत इंट्रोडक्शन आ दोसर लेक्चर में अहाँ सबके की भेटत? प्रश्न उत्तर जते भी अछि से भेटत। तऽ ई जे लेक्चर अछि, ई लेक्चर अहाँ सबके बोर्ड एग्जाम के लेल बहुत ही महत्वपूर्ण अछि, तैं दुआरे अहाँ सब एहि पर जरूर ध्यान देबै आ लेक्चर के पूरा जरूर देखै के कोशिश करबै। चलू आइ के लेल अहाँ सबसे विदा लै छी।